जाइ छी कनि काकीके कहबै कि खाना बना लेतै, किएक हमर तऽ सिलेंडर गैस खतम भऽ गेलै हन। तऽ कनि जाइ छी चाचीके, कनि खाना आर बना लेतै। की चाची, कनि एगो बात कहै छी। की भेलो गे? से की कहै छै, कनि हमरा गैस चूल्हा खतम भऽ गेलै, तऽ हमरा अहीं खाना बना देबै, मम्मी कहै। आइए खतम भऽ गेलो? हँ। अच्छा ठीक छै, कथी भात आर खाइ छौ, रोटी सब? हँ, सब किछु खाइ छै। हमरा कोबी भुजिते छियै, कोबी आलू बैगन, कोबी छै, दही भुजै छियै, कोबी बैगन छै, आलू कहै छियै, सब्जी सब्जी बनेबै। आटो सनने छियै? हँ, हम रोटियो बनबै छियै आ भातो बनबै छियै, दुनू चीज बनबै छियै दाइ। ओ। भऽ गेली? कनि आलू हँ, सोहि दै लेट छी। भऽ जेतै, जल्दी जल्दी हमर बेटी स्कूलो जेतै, जल्दी जल्दी बन, कनि सोहि दे आ जल्दी जल्दी हम कऽ लै छी। सब्जी चढ़ल छै, एक दिन भात चढ़ाबै छै, एक दिन सब्जी चढ़ाबै छियै, जल्दी जल्दी भऽ जेतै। हँ। बुझलिही? हमरो कनि स्कूल जायके छै आइ। हँ, तऽ जल्दी जल्दी कऽ ले, जल्दी कऽ। मम्मी कहलकै हन कि जे कहि कऽ आबै लए, हम कहबै बात कऽ। ठीक छै, तऽ लेट भऽ जेतै तऽ अपन जाइ। आब